केना बुझाइ छै हैं देखू अपना आँखि से देखू आब तऽ हमरा बात पर विश्वास होइए ना कि हम झूठ नहीं बजै छियै आब तऽ अहाँके वीडियो प्रूफो हब कि ना माय हमरा नहीं समझ सकी यहाँ नहीं समझे एकटा अहीं छी से हमर बात ई कहियो ने सोचने छलियै भाभी जे इंसानके हम अपना घरमे जगह देलियै खाय लए देलियै लगबै लए देलियै ओ इंसान हमरे बर्बाद करे पे लागि जेतै ई हम कहियो ने सोचने छलियै भाभी लेकिन बस हाँ यदि जे हमरा बहिंदी के ई वीडियो सही समय पर हाथ नहीं लगतै तऽ अहाँके घर बुझियौ आइ बर्बाद होय से कोई नहीं बचा सकै छल देखो तोरा सबके हम बारम्बार चेतलियऽ लेकिन तू आ तोहर घरवाला कान में ढेला धऽ लेलह आ सुति रहल आइ जे देखलह से तऽ विश्वास भेलह ने आब ई बात कहै छथिन भाईजी हमर घर वाला के आँखि पर हमर बेटा के आँखि पर पट्टी बान्हल है जे किछु नहि देखा रहल है लेकिन आब नहि आब ओहि सबके चारा चलते हम घर में नहीं चलऽ देबै ओहि सबके एक रति बस नहीं चलऽ देबै आब तऽ ओकरा घर से निकालना छै ओकरा निकालि कऽ हम छोड़बै देखू बिजली जेहने अहाँके घर हम सही समय पर बर्बाद होय से बचा देलियै तेहने आब अहाँ हमरा सहयोग करू कथी सहयोग करू भाभी हम अहाँके देख कनिया सबटा बात तोरा बुझले छ अरे एकर संपत्ति पर ओ मुगिया है से कहै छै हमरो अधिकार छै गाँवो के लोक सब कहै छै लेकिन ई बात तऽ तूहू बुझै छ जे उ किन्ने छै तऽ तोरा एहिमे सपोर्ट करऽ पड़तै जे ओकर एहिमे कोनो अधिकार नहि छै देखू बिजली हम अहाँके अपना ननद से एकदम ज्यादा बढ़ि के मानै छी बुझलियै आ यदि जे अहूँ हमरा अपना भौजाई से बढ़ि के माने चाहै छी तऽ प्रमाणित कऽ के देखाउ जेहने अहाँके सही समय पर हम घर बचा देलियै ओहने आब अहूँ हमर घर बचाबे के कोशिश करू सही बात कहै छी भाभी जहिना उ धोछियाई अपन घर बर्बाद केलकै ओहिने ते हमरा घर के बर्बाद करे पे लग गेलै लेकिन ओकरा हम नहीं छोड़े वाला छियै भाभी आब तू सही फैसला लेला सही रास्ता पैला भाभी ई एहसान हम कहियो ना अहाँके भूलब लेकिन ओकरा हम तऽ अभी घर से निकालि के रहब अब ना ओते मजा ओ बात सुनू आँखि से खाली देखब आ कान से सुनब आ की की होइ छै तकर मजा मात्रे लेब देखब आब की होइ छै ओकरा घरे बदला के बदला पूरा आ संपत्ति के संपत्ति अपना ओरी एकरे कहै छै एक तीर से दू निशाना सांपो मरि गेल लाठियो नहि टूटल कते घास जलमि गेली अङ्गनामे हम नहि छिल छियै सफा कर छी तऽ कोइ सफा करैके नाम नहि ली माइयो है ने से सब काम हमरे घर पर छोड़ि दी घरो कर दी बहरो कर दी एको रत्ती नहि माया लगी कि अकेले कनिया कते करती वो आपके ओकरो खेबी फिरी के दाना तऽ काम तऽ करही पड़ती ने भौजी हाँ ई रौद में काम करी छी से ठंडा में करब से नहीं होयत ये आब ठंडा के पैर आतते तऽ साँझ पड़ि जेतै सवेरे कऽ लै छी आ कथी कहलियै ती खाना बनल हब कि नहीं हाँ बनि गेल है बन गेल है हाँ। भौजी कथी कहलियै ती अहाँ से एगो जरूरी बात करऽ के है तऽ कहू ने कथी कहलियै कि कथी भौजी ती हमरा नहीं मन में बहुत दिन से एगो बात चली हब कहू कि नहीं कहू ने कोन बात चलै छल हमरा कह में नहीं डर लगी हब ये कैला डर लगे अहाँके कोन बात है कहू ने दिल खोलि कऽ कहबै केना कहिए हमरा से कहै में कथी के लाज लगे से कहू तऽ कहलिए भौजी अहाँ कते दिन विधवा के जिंदगी जियब एना करू ना अपना दुनू कोई शादी कर लो अहूँ लागी ठीक रहते आ घरों में देखै छियै मम्मी अकेले रही है ये पोठिया हम अहाँके बात बुझै छी लेकिन जे चीज अहाँ सोचै छी ने ओ कहियो नहि भऽ सकी हम एकटा विधवा छियै आ विधवा के साथ अहाँ जिंदगी बिता कऽ करबे करबै कथी कहू तऽ ये भौजी हम कहै छियै ने कि हम बहुते खुश रहबै अहाँ टेंशन नहि लू ना ये बौआ बुझली अहाँ खुश रहबै एकटा बात तऽ अहाँके बढ़िआँ जे कथा है हमरा ई घरमे राखि कऽ लोक कते ताना मारी अहाँ सबके कि एगो विधवाके घरमे रखले आ यहाँ बियाहके बात कहै छियै बियाह जे कऽ लेबै तऽ गाँवके लोक चलऽ देतै अहूँके नहि चलऽ देत अहाँ बाप मतारिके नहि चलऽ देत आ हमरा लोक ताना मारिते मारिते मारिए देतै ये भौजी हम कते अहाँ ला आस विश्वास कऽ के आयल छली कि भौजी हमर मन के बात बुझतै लेकिन अहाँ तऽ आइ तो पछियाई के हम निकाल के रहबे घर से चाहे जे भऽ जाए काकी काकी एते पिता कतऽ जाइ छियै ये बौआ एकटा जे है धोछियाई हमरा घर में मनहूस ओकरा हम घर से निकाल के रहबे उहे लेते पिटायल छी हम ए काकी कथी भेल ग कोन एहन धार बिगाड़ कर देलो से अहाँ ते खिसियाल छियै ऊ हमर पीठ पर छाछुरा भोके के कोशिश केलकै बौआ अहाँ नहीं बुझबै ए काकी कतनो गलती केला तऽ अहाँ अपना घर में समझा बुझा के राखबै कि अहाँ के चोटी घरे से निकाल के भगा देबै देबै ओकरा। ए, अहाँ बेसी हमरा बुद्धि नहीं सिखाओ, बुझलिए? अहाँ अपना काम से मतलब राखू, हटू, हमरा जाय दू। जाओ जाओ, अहाँके घर, अहाँ कुछो करू, हमरा कोन मतलब हबऽ। ये भौजी, अहाँ कते नीक आदमी छै, कते व्यवहारी छियै, आ तैयो हमर माय अहाँ पर उल्टा पुल्टा सोची हबऽ। हे पोठिया, छोड़ू ने, कथी उल्टा पुल्टा सोचते? माय सब बूढ़ पुरान भेलै कि पुराना ख्यालात के, ताहि दुआरे ओ सब ओते नहि बुझी। आ सही समय एतै ने तऽ ओ सब अपने बुझि जेतै कथी सही है, कथी गलत है। अहाँ ओते चिंता नहि करू, अहाँ ओते नहि सोचियौ, बुझली भाय? ए, अय मनुष, जेना अपना साई के खा लेली तेने हमरा बेटा के खाबे। उठ, चुपचाप अपन बोरिया बिस्तर बांध आ चुपचाप हमरा अंगना से निकल जो अभी कभी। जा, कथी भेल माय, केला ना बाजऽ लगली तुरन्ते? ए, तू हमरा घर से निकलते मात्र तू घर में कोन गुल खेलाई छी उ हम नहीं बुझै छियै आ नहीं समझै छियै। जतबी कहै छौ ओतबी कर। ए माय, हम कहने छी अहाँके नहि, हम अपने चलि जायब। अहाँ ओहि दिन 6-7 दिनके टाइम देली, ओहिके भीतरेमे हम एनी चलि जायब, तऽ कैला अहाँ एना बोलै छी? ए, उ हमरा से बहुत बड़का भूल भ गेलै जो तोरा हमें घर में रहे के लागी टाइम देलियो, लेकिन अभी 1 मिनट तोरा अंगना में खाड़ हो देबो। निकाल, हम कह देलियो नहीं। गे माय, तू पागल भऽ गेल? कथी बजै छी? भौजी अकेले कतऽ जैतै? ए, चुप कहलियो, चुप। तू हमरा फैसला में टांग अड़ाबे के कोशिश नहीं कर, कह देलियो नहीं। अरे माय, ओकर कोन गलती से हम ओकरा मारै छियै? वो हमर बेटा है, ओकरा हम मारबै या चाहे पीटबै, तोरा केना करे ता फाटे हो। तू निकाल ना मनूस, तू निकाल, कह देलियो निकाल, हमरा अंगना से अभी कभी निकाल, निकाल। माय, कनको तऽ हमरा पर दया करू। अखन तक कतऽ जेबै हम, कहू तऽ? हमरा कोइ अयबो नहि करी दुनियामे, हम केकरा लग जेबै अकेले? हम अहाँके गोर लगै छी, हमरा रहै दियौ, हमरा एहि घरसँ नहि निकालू। बस, आब नहीं एक शब्द नहीं हम सुनना चाहे छु, बुझलही? हम तोरा रह की देलियो घर में, तू तो सर पर चढ़ के तांडव करे लगलही, हमरे बेटा के हमरा से छीने लगलही। आय तोरा यही दुआरे घर में रह देलियो कि हमरा डसैला? आय से सोचती ना तू एहन कर्म नहीं करती, बुझलही? निकाल, कह देलियो निकाल। सोचै छी माय वो गे। बात नहीं माय। कह देलियो हमर हाथ उठ जो तो चुपचाप निकाल जो, हनुमान सिंह के काम तो निकाल, उठ। गलत सोचै छी माय, ओहन कोनो बात नहीं। केना के समझे माय के ती भाभी गलत नहीं, बुढ़िया तो बातो नहीं बुझी। पकड़, चल उठ, पकड़ ना, उठ उठ, ना कहै छी तऽ सुनै छी कि उठ ना। हम अहाँके गोर लगै छी माय, हमरा एहि घरसँ नहि निकाल। कहली छोड़, तोरा एहि घर से निकले ये पड़तौ, बुझलही ने? तोरा लागे हमरा दिल में एक रत्ती जगह नहीं हो, बुझलही? जते तोरा विश्वास कर लियो ना, तू हमरा विश्वास के तोड़ के चकनाचूर कर देली। निकल। हम अहाँके गोर लगै छी माय, अहाँ जहाँ कहबै से हम करबै, लेकिन एहि घरसँ हमरा नहि निकालू माय। हम कतऽ जेबै अकेले, अहीं सोचू ने। हम नहीं बुझै छियै तोर मगरमच्छ के आंसू हौ, बुझली ने? चुपचाप पकड़ आ निकाल, हमरा घर में तोरा कोई जगह नहीं हो, निकल निकाल। की भेल तोरा? उठता, अहाँके एते हिम्मत केना के भेल जे हमरा बहिंदी के एहन मारि मारि के अहाँ निकालै छी घरसँ? कथी अहाँके बुझाइया जे ई दुनिया में एकरा क्यों नहीं है? अहाँ के बहन बेटी नहीं कुकर्मी है, बुझलिए? और हमर बेटा के हमरा से छीने के कोशिश केलक, ओहि के लागे घर से निकाला के लिए, बुझलिए? ए जवान सम्हार के बात, नहीं तक जी घींच लेबो। जे हमर बहिन दी जे एहन रहित त एकर घरवाला कहिया ने कहिया मरि गेलै। ई त की ने की कऽ लेने रहतै, तोरे शरण में अइतौ? आँय, तोरा की बुझाइ हौ एकरा ई दुनिया में क्यों नहीं है जे हम छी जिंदा अखनी हम? हे, ओते जे सीना ठोक के कहै छी ना हम छी, त एकर घर बसा के देखियो त तब बुझबा हमर दवा के बेटी छी, बुझलिए? तोरा कथी बुझाइ हौ? हमरा आजी बुझी तो समझले छे। तू एक बाप के बेटी होबे त देखी छी अपना बेटी के हम घर बसा के केना नहीं छोड़ी छी। कथी बुझाइ तोरा? देखी छी हम किए नहीं एकर घर बसा दही। जाओ जाओ जाओ, घर बसा के देखियो गो, जाओ। तोरा सबके हम नहीं देखा देली त फेर कथी? चल गे बेटी चल। वो हम डरे वाला इंसान नहीं छी, बुझलिए? जा हमरा धमकावा आबै छी, सुनलही ना? जो अपन काम कर ग। मौसी गई मौसी, देखै छी घर अंगना के सोना छोड़ के चलि गेलै, कुत्तो बिलाइ घुसि कऽ भात तरकारी सब खा लेतै। कतऽ चलि गेलै कि जाने गेलियै। मौसी गई मौसी, गई राधिका, रुकू तऽ। गई राधिका, ओनहर माँ हमरा मौसी के देखली तू? कथी भेलू से? हम तऽ अभी ते ओनी महा घूमि के अबै छियौ, कतौ बैठ के बात कहाँ करैत होत। गई राधिका, जरूरी काम है। हमरा तू कथी कहै छे? जो ने खोज ग न टोला में कतौ बैठ के बात कहाँ करैत होतौ। ले ले जो, तोरा टोकलो बेकार है हमरा। अब कोन ला जे ओकरा हम मुँह देखेबै, कुछ समझ में नहीं आबै। एते बड़का आस देखने रहियै, वादा पर वादा केने रहियै जे कोनो शर्त में तोरा घर में एकरा नहीं आबऽ देबै। अब हमरा सबके भेंटो घाट सब खत्म भऽ गेलै। कथी करू नहीं करू समझ में नहीं आबैया। ओकरा गाड़ी हम मुँह लऽ कऽ जेबै केना? भगवान के कबुले ना छलिए जे उ मनहूस हमरा घर से निकलि जेतै ना तऽ लड्डू चढ़ेबै। जाइ छी ओते मंदिरे लऽ लड्डू कीन लेबै या चढ़ा देबै। भाईजी कोनो बात बुझाइ छै, बहुते टेंशन में छथिन। की हेतै, तोहर टेंशन तऽ गेल आ सब टेंशन हमरे कपार में चलि एलै। कते बढ़िया तऽ भेलै भाईजी जे ओकर घर बसि गेलै और हमर माथा पर के बोझ दूर भऽ गेलै। हाँ, तोरा लागी तऽ ठीक भऽ गेल, लेकिन हमर आबै जाबै के रास्ता तऽ बंद भऽ गेलै ने। कह तऽ अब केना के ओकरा मिलबै? हिनका जे ओते चिंता फिकिर होइ छनि ओकरा अपने घर में लाबि ने लैत राखिए होइत। देख कनिया, रखनाइ बड़का बात नहीं छै, लेकिन तोरा तऽ बुझल छौ ने, आँय ई गाँव समाज के लोग हमरा की कहतै? आइ जे ओकरा हम घर में आनि के राखि लिए तऽ गाँव के समाज के लोग हमरा नीक कहतै? भाईजी अहाँ सबके बात यऽ, अहाँ सब केना करबै नहीं करबै उ सब अहाँ जानू। आ ओकर मौसी आयल छलै, कनिया के लऽ के गेलै आ उ जना करे आ जना के रखे, हमरा कपार पर से तऽ टेंशन दूर भऽ गेलै ना। जाइ छियनि। अच्छा अच्छा हेतै, जा जा। अब तोरा सबके की छ, कहै छै ने अपन बियाह जाय कमला, ठीके छै। आब कथी मुँह तकै छै कि निकलबे यहाँ से? हैं? ना जाबी हम, हमर घर ही। नहीं जाबे, तोरा बाप के घर हौ, बपौटी होए धैल से नहीं जाबे। चुपचाप जो, नहीं तो झोटा पकड़ के निकाल देबो से बुझ जो। कथी पैसा हम फ्रीए में देले छलिया ओहि दिन में कहे के चाही ना कि हम पैसा के बदला में पैसा देब, घर नहीं लेब हमर। आ गया तो 2-4 लाख रुपया में हेल्प कर देली तो तू ओकर घर ले लेबी? तो गया छी फटेदार छी तो हैं? कहला ना ओहि दिन में तोही दऽ देलही पैसा, हमरा से कहला गेलू मांगेला। ये हमरा मालूम रहते नहीं तो दऽ देती, तोरा से मांगने जाइतो। ये हमरा जब मालूम रहती नहीं तो तोरा से नहीं जैतो मांग, से बात बुझ जो। आ तोरा हम जोड़ के देलियो ना पैसा, तोर ब्याज ब्याज जोड़ के पैसा दऽ देलियो, त आब कथी करै छियै कि जेबे ऐसे जल्दी? नहीं जेबै, हमर घर हम रहबै। गे मौसी देख ना कते थुथुर है, ओते बात कहली तैयो नहीं जाइए। अपने तो अपने आई पचरियो कते पैसा लऽ एले उठा कऽ। ई ठोर पटकी के जब ठोर फोड़ के ई कते थुथुर छी अहाँ ये, लाज शरम नहीं लगे? दोसर आदमी के जते बात कहने रहती ना तो भाग गेल रहते, आ यहाँ अरगर जखा छियो ये खड़ा भेल। खड़ा कथी भेल? हमर घर के हम नहीं रहू। तो हम रहब छी, अहाँ हमहूँ रहब। आ गे, कथी बाजै छी? तोहर घर है? हाँ, हमहूँ रहब। भेट कर। गेला तऽ लाठी गे, घर तऽ भेट नहि हो। बड़ा चुपचाप कोन नहीं जा। घर का दलाल से घर पर तऽ गेला हो जाबे। हैं? चल गे, चल बहिन दी। अहाँ दुनू के ना हम नहीं देखा देले ना तो हमरा नाम पर कुत्ता पोस लेब, दुनू गोरे के देख लेब। जो, जो। कते धमकी दोसर के डराई, हमरा सब नहीं डरा, से कहि दै छियौ। बुझी तब ओते आसान है कि अपने मने घर पर राज करऽ लगती। तऽ इएह से हम नहीं छलै ताहि दुआरे सौ तीन नहीं तऽ हम राज करै छल। तू आ ना कनि घुरि कऽ, कोन बपहिया काम दै हौ तोरा, कोन नाना अयतौ तोरा बचा कऽ लऽ जेतौ। छोड़ मौसी, इहे में सबक सिखा ले तो दोबारा घुरि कऽ एबे नहीं करती। गे लाज होतै तऽ मर जेती ओन्ने, लेकिन घुरि कऽ नहीं अयतै। ओन थुथुर सब सब कथी मुँह लगबै छै। गए मौसी, अपना सब तऽ प्लान बनेने छली कि ओहि करिका के गाँवे से निकालि देबै, लेकिन कथी केली अपने सब निकलि गेली। गे निकलि गेली ना, कोनो बात नहीं, ओकरा कथी बुझाइ छै? एते आसानी से ओकरा सबके छोड़ि देबी हम? नहीं छोड़े वाला चीज, सबक सिखा के रहबी हम। आइ गे मौसी, आब करबी कथी से? आब कोन उपाय रहि गेलो तोरा लग? गे तू चिंता केला करै छै? उ हमरे साथ गलत कलकी ना, ओकरो साथ गलत होबे करते, नहीं होते तो हम करबै। कहै छै ना भगवान एगो दरवाजा बंद करी तो 4 गो दरवाजा खोल दै छै। हम देखी ना कुछो न कुछो तो करबी ओकरा सबके। आ, मामी, अहाँ सब मनुआ के कनिते कतऽ जाइ छियै? ये बुआ कतऽ जेबै? जाइ छी अपना घरे। अहाँके मतारी हमरा गाछ पर चढ़ा देलक आ हमर साथ नहीं देलक, मारि पीट के ओकर मौसी हमरा घर से निकाल देलक मौगी के। ए मारि पीट के निकाल देलक ने, अहाँ के लागी बहुत बढ़िया काम कलके या। हैं मुझौसा हमरा घर से निकाल देलक, बढ़ चढ़ के बोलबे। ए घर से आके तो घरे से निकाल देलक। हम सब रीति ने तो करिकबा जूता के माला पहना दीती आ तब निकालती गद्दा पर चढ़ा के। ई भगली कि ने से चलू कहे। मौसी। जेन करनी छल ने जेने भेलो तोहार के साथ एने होय के चाही। आगे बेटी तोरा जिंदगी में अते दुख छलुआ तो कहियो तू हमरा याद कैले आय? अपना मौसी के अपना मतार बुझ के तू हमरा कहते तो नहीं होइत। हमरा तो कुछो जानकारियो नहीं छल ग। आइ तोहर बाबू जे हमरा नहीं कहै सब बात तो हम जानती जे हमरा बहिन के अते दुख हबे। तू दोसर के घरे जाकर रहै छले ग से एक बेर मौसी के याद करते। आइ तोहर दुख देख के हमर करेजा फाटि गेल। गे मौसी भगवान हमरा दुख देले है तो हम ही दुख कटबे नहीं। हम तो ई सोच के तोरा नहीं कहलियो कि हम तो एक दुख कटबे करै छी आ तोरा सबके कहबो तो तोरो सबके दुख लगतो कि हमर बहिन टेंशन में, तोरो सबके टेंशन होतो। तो ओहि दुआरे हम ई सोच के नहीं कहलियो। हमरा जे होते जेना के होते हम दुख अकेले कटबे, तोरा सबके हम ओहिमे नहीं पारऽ चाहलियो, ओहिके लेल नहीं कहलियो तोरा हम। आगे बेटी तोहर माय मरि गेलो तो ओहि बदला में हमरा तू माय नहीं बुझी छे, मौसी तो माये होई ने। तू तू अपना माय समझ के सब दुख अपन तू कहते तो नहीं होते। गे मौसी हमरा तू गलत नहीं समझिए, हम एहि दुआरे तोरा नहीं कहलियो कि हम तोरा ऊपर बोझ नहीं बनऽ चाहै छी। एहिमे बोझ के कोन बात है से कहता? तोरा हम 2-4 लाख रुपया सधाइए देलिए तो ओहिसँ हमरा घटि जेतै? हमरा संपत्ति के कोनो कमी है से कह? आँय आ ई जब तोरा संपत्ति पर ई सौतीन सब आबि कऽ राज करै छलुआ आ तू दोसर घरे जाके बैठ कऽ एते दुख कटै छलै ग। हमरा तऽ तोर दुख सुनि कऽ हमरा मोन तऽ की ने की होइए, मोन होइए सौतीन सबके हम की करती की नहि से नहि जान। आँय आ हम तोरा कहबो केना के करती मौसी तू कहता नहीं तोहरा अता पता रहलू, नहीं हमरा लग मोबाइल छलै से हम फोनो करतियो, हमरा लग तो कुछो छिते नहीं छलै अपन जान के सिवाय, तो हम तोरा कहियो केना कह कि केकरो हाथे तू हमरा समाद पठा दीते? क्यों नहीं छलो तोरा एहि गाँव में अपन लोग? आँय अच्छा ठीक है कोनो बात नहीं, आब हम चलि एली ने देखै छी कोन सौतीन तोरा एहि संपत्ति पर राज करी हूँ। सबके नि झोटा पकड़ के हम घर से निकालि देबी तब फेर कथी। आ तोरा हम जते तू दुख कटले बेटी तोरा हम सुख लाबि के देखा दै छु। ठीक है मौसी हमरा कुछो नहीं चाही, तू चलि एले हमरा लए ना ओहिसँ बढ़ि कऽ हमरा और कुछो नहीं चाही। आब चल ई सब छोड़ बात, चल खाना खाइ, खाना बनि गेल। देख बेटा आब तू कनिको एक रत्ती चिंता नहीं कर, आब हम चलि एली ने तू एकदम हंसी खुशी से रह। तो तोरा जिंदगी में जते चिंता हो आ टेंशन हो सब तू हमरा दऽ दे आ देखी तोहर जिंदगी कते खुशहाल हम बना दै छु आ हमर बेटी एकदम खुशी से रहते। हाँ ते चल मौसी पहले खाना खा ले। चल हमर बेटी। चारू बार खोजि लेली कोई नहीं कहै छै देखल गाँव में कतौ अता पता नहीं की भेलै केना छै कतऽ छै कुछ नहीं समझ में आबै। हमर चश्मा वाली कतऽ हेतै? ओकरा कतौ जाइके रहै तऽ हमरा कहि के जेबक चाही ने। अरे धोखे दे के चली तऽ कहि के धोखा देतियै ने, हम बर्दाश्त कऽ लेती। कतऽ हेतै? गे my हम कतौ नहीं गेल छी, गाँवे में छी। तू कैला ओते हड़बड़ाइत रहै छै? अबै छी ने, फोन राख। बुढ़िया काहे के हाँ ई बुढ़वा कैला ये कोनी है? काका अये कैला कोनी छौ? अरे कनिए नहीं तऽ हम की करी? कथी भेलौ तोरा से कोनी छा? अरे चारू भर खोजलिए कतौ नहीं भेटै छै। के? अरे हमर वएह चश्मा वाली। ओ बुढ़वा उ चश्मा वाली गेल उ त या हेबे नहीं करे, तू झुत्ते के केला कनी छा? जइया के छले ने ओतऽ चलि गेलो उ। गेलै? कतऽ गेलै? ओ बुढ़वा तोरा मालूम ना ओ काजल भाभी आ ओकर मौसी ना ओ जे कर्जा छलै ओकरा पर उ कर्जा दऽ के ओकरा मारि पीट के घर से भगा देलकी है। भगा देलकै? हाँ। तऽ कतऽ गेलै? ओ हम अभी छलियै ने तो रोड पर देखलियै दुनू कोई के भिखारी जेन अभी चलो ओनी से। रोड में देख चला? हाँ। अरे रुक रुक बुआ रुक। ओ बुढ़वा हो कतऽ जाइ छा? ई बुढ़वा के देखी ने दौगी केना जेना पागल कुत्ता कतने ओनाहिते दौगी बुढ़वा। चंदा चंदा चंदा। ये भौजी एकरा सबके टोला में से भगा के अहाँ बहुते निमन काम कर लिअ ये बौआ ओकरा हमरा संग के मौगी सब भेटे नहीं भेल छलैया आ देखली ने जब भेंट भेलैया तऽ केना चुटकी में उड़ा देलियै बेसी ढौआ के गर्मी छली फेंकने ने सब गर्मी उतारि देलियै से नहीं देखलियै भगलियै बाप ल गे मौसी तू ओते टेंशन नहीं कर कतनो करही नहीं तो सच्चाइए के जीत होई सच सचे रही आ झूठ झूठे रही वो अपना मन से कहती कि ओकरा एहि घर पर कोनो अधिकार नहीं है तो कथी भऽ जतै देखली हमर घर छल तऽ हमरे भेलैया ये मौसी जहिया से उ सब टोला में आयल तहिया से हरबिर्रो मचा के राखि देने सबके नाक में धम दऽ के राखि देने है भन्ने ओकरा सबके टोला से भगा देली ग उ तऽ भागि गेली अपने मन से बुझली ने बौआ नहीं जे भागती ने तो ओकरा हम नहीं जेल करवा देती तऽ फेर कथी आ घर से झोट्टा के पट्टा निकाल पकड़ के निकाल देती ओकरा हम गे मौसी उ जे अपने नीक आदमी रहती ने तऽ जेना जे हम ओहि घरमे एलियै तऽ ओ हमरा पुतोहु जेखा मानती तब ने हम ओकरा साउस जेखा माय जेखा मानतियै तऽ उ तऽ छलै अपने एक नम्बरके लोभित उ तऽ छलै खाली धन सम्पत्तिके लोभ पर आयल कि केना कऽ हम ई सब अपना मुट्ठीमे कऽ लू आ देखली जेहन छलै तेहन परिणाम भेटलै ने आ भगलै कतऽ ओकरा एको रति मनमे विचार छलैया लोक दुख सुखमे लोक हेल्प कऽ देतै तऽ कथी सम्पत्तिए पर लोभ कऽ लेतै ओकरा तऽ लाज होबक चाही ओकरा तऽ अपने लाज होबक चाही जे हमरा पुतोहुके एते दुख हबे तऽ हम ओकरा हेल्प कऽ दै छी कि हम ओकरा सम्पत्ति पर फाँट आ अच्छी जमा कऽ बैठब आँय ये भौजी जे भेली बढ़िया भेलै आब निमन जी का रहू खुशी के बात है अहाँ मौसी मिल कर रहू आब चलि गेली नगिनी आब टेंशन नहि लू काम धंधा करू रहू होते लूचा होते हे बौआ आब कते बातचीत करू बुझली ने देर है सही लेकिन सब कतौ तऽ सही भऽ गेलै हम कनिका आराम करै छी आँय? होतौ, जो। तहन ताले काम धंधा करग होता तो हमहूँ जाइ छी काम धंधा चलो चलो हे झटके के चलो हाँ बुढ़वा अब तोरा कथी कहिया हम अरे बुढ़बा तू क्या देखियो तो ये अरे हम मासा है तो बुढ़बा केला कहै छी आप ए मौसा तो एगो बात मौसा हाँ वही गांव में तो हमरा जाए के डर लगैया कैला कैला तोरा डर लगै छै डर तो हमरो बहुते लगैया डर ओहि ला लगे है मौसा कि गांव के आदमी सबके था चल जेतै कि बियाह क के आइले तू तो केकरो से पूछबो नहीं केलह ओहि ला मार पीट के कहूँ फेरो से नहीं भगा दे ए हे गे एते दिन तऽ बियाह नहि छलै तऽ हम डरि डरि के नुका नुका के एकरासँ भेटै छलियै आ बियाह कऽ लेलियै तऽ कोन सार बतै तकरा तऽ सीधे हम चौर देबै की बुझै छी ए बुढ़बा ओते खुश नहीं न हो कूदै छै चार चार हाथ ऊपर तोरा से बियाह कलियो कोनो कथी अपना मन से ओकरा सबसे बदला लिए ला कलियो बियाह कोन सोच में अहाँ डूबि गेलियै एहि तेरीके हम बुझि रहल छियै ने अहाँ कथी सोचि रहल छियै चलू हे एक रत्ती अहाँके कोनो किसिमके तकलीफ नहि कुछो जब हेतै ना तू सब अहाँ बुझबै अरे हम छियै तऽ के बुझाब चलू आ हमरो कुछ हो त मौसा तब देख लिअ तू आगे बेटी चल ने तोरे कुछो नहि हेतौ चलिया कतौ था पता है छौड़ा का कखनी फोन केलिए रे घर चलिया लेकिन नहीं एलै घर बुझाइ छै जहिया से मौगी के घर से बाहर केलिए ने तहिया से छौड़ा के दिमाग पगला गेल है कोनो चीज पर नहीं सुरता रहे नहीं काम पर नहीं धंधा पर ओकरा कथी करबै से नहीं छै आउ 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 कनिया ए, जा भाईजी ई की केलखिन कनिया कहीं बियाह कऽ लेलियै बुझलह ने तऽ चलऽ ने कनि हमरा घरे परीक्षण कऽ दिहऽ हम परीक्षण करऽ जाओ हम आगि उठा के नहीं धऽ दू आय बुढ़ारी में जे घिढारी करे छथिन किनको लाज शरम नाम के चीज नहीं है आय केना ई टोला में मुड़ी उठा के चलथिन ए कनिया तऽ कथी ओहने हम जिंदगी काटू आँय हम अपना बारे नहीं सोचू तोरा घर जेबै तऽ तू खा ले देबह हमरा सब दिन बात करै छी बियाह करै जुलूम भऽ गेलै बाप रे खाय पिए के तकलीफ हेतै तऽ दोसर उपाय करतै कि आदमी बियाह कऽ लेतै हिनका सनक बूढ़ पुरान नहि एहि टोला के लागी नीक सोचै छै आ ई तऽ टोला के बिगाड़ि रहल छथिन बुझलखिन हैं एते बड़का बड़का भाषण नहीं छोड़ू वो अपना बारे में नहीं सोचुक तो एमे गलत कथी है हे अहाँ तऽ चुपे रहू अहाँ तऽ बुढ़बा के सनका के धऽ देलियै बुझलियै कि ने हम नहि जानै छियै अहाँ केहन छियै ए कनिया हमरा जे कहल तऽ हम बर्दाश्त कर लेबै आ एकरा जे कुछो कहबह तऽ हमर से खराब कोई नहीं हेतै बुझला कि नहीं जे दैया जाइत रह जे हमर होतै से करतीन हम हाँ। बेकारे बैस देलियै जाइत हाँ, तऽ जान तोरे जे के पुछबै बाजे लागी कहल की ओकरा से ए। बदले लबर लबर चलू अपने परीक्षण करबै आबू। चल चल मौसी भौजी ए बैठू ना, कनी घास छिलबे करब, बाद में कनी गप सप करू ना। या बैठले तऽ छी, कहू ने कथी कह के है अहाँके? भौजी आब निमन से तऽ रही छी ना, कोनो चीज के दुख तकलीफ तऽ नहीं हब ने? आप कैला नहीं खुश रहबै? हम तऽ बहुते खुश छी, घर दुआर सब चीज हमरा मिल गेल, तऽ आप खुशे रहबै ने। सुनू भौजी, भगवान के घर में देर है अंधेर नहीं। एगो बात पूछू भौजी? हम पूछू ना, कथी पूछे के नहीं है? भौजी, कहब तऽ अहाँ के मन में दुख तकलीफ तऽ नहीं होत ना? ये दुख के कोन बात है, अहाँ कहि कऽ तऽ देखू, नहीं लगतै दुख, कहू। भौजी आब अर्जुन भैया के याद नहीं अभी है ना? नहीं बौआ, नहीं याद अबै है। बीतल दिन याद कर के करबी कथी? जे आदमी एहि दुनिया से चलि गेलै ओकरा याद कर कऽ हम कथी करबै? मरियो जेबै ओकरा लागे तऽ घुरि कऽ वापस आबि सकै है? नहि आबि सकै है। भगवान जकरा नसीबमे जे लिखै है ओ भइए कऽ रहै है। ओहि दुआरे आब हमरा ओकर याद नहि अबै। गप सब बहुते भऽ गेलै बौआ, जाउ अहूँ घास करू गऽ, हमरो दै छी घास करऽके है। भौजी अइये कथी करै छियै? अहूँ बड़ ठाक पूछै छी, देखै नहि छी घास करै छियै या। ये भौजी एगो बात बुझली है, अहाँके नहि भोज खियाबऽ पड़त आब। आइये अहाँ केना बजै छियै, जेना बुझाइ हमरा कोनो खजाना हाथ लागि गेलै तेना कहै छियै अहाँके भोज खियाबऽ पड़त। ये भौजी अहाँके मालूम न हबा, अहाँके मामी छल से पिंगला बुढ़वा न हबा, ओकरा जोड़े बियाह कैलक। बियाह कऽ लेलकै? हाँ, ओतबे ना, उ तऽ एहि टोला में रहे है, अपना आर के टोला में। सच कहै छी अहाँ? हाँ। अरे भौजी पोठिया सही बात कही हब, हमहूँ सुनली गाँव में, अहाँके कहे लागी हम भूल गेल छलियै। भौजी हम कहलियै बुझाय अहाँके जानकारी होइत, लेकिन अहाँके तऽ मालूमे न हबा। लू भौजी तऽ हम जाइ छी, हमरा बहुते कामो है। होतै लू जाउ। ई तऽ बड़े आश्चर्य के बात है, ई पिंगला बुढ़वा जोर बियाह कऽ लेलकै। ए आब बुझलियै बात कतऽसँ कतऽ है। ई जरूर कोनो प्लान बनेने है तब ई ओकरा जरे बियाह केलकै यऽ। हम नहीं बुझै छियै ओकर बात कोनो से। ये भौजी ओकरा केकरो से दुश्मनी नहीं, अहीं से दुश्मनी हब, तै दुआरे बियाह कऽ के अही टोला में रह लग, मालूम हब? ए उ तऽ हम सब चीज बुझि गेली बौआ, ओकर तीर कतुक आ निशाना कतुक है। हमरा से बदला लिए लागी नहीं वो बियाह केलकै यऽ, लेकिन ओकरो ई बात नहीं बुझल है, जब तक हमर मौसी जिंदा है तब तक वो हमर कुछो नहीं बिगाड़ सकी है। चलू घास करू। लू भौजी अहाँ तऽ घास करू, हम जाइ छी ओहि खेत में की। होतै लू जल्दी कऽ के आयब। जाइ छी बाजार कनिका देखाब कथी तरकारी फरकारी कथू नहि छलै घरे। आँय गे तोरा तऽ हम घर से निकाल देने छलियो आइ गाम से, तऽ तू यहाँ कथी करै छी? तोरा भगैला से गाँव से हम भागि जेबौ। तऽ तू कथी करबी? गेहूँ तऽ हमही छलियो ने से तोरा छोड़ि देलियो, नहीं तऽ तोरा एहि गाम से चूना टीका कऽ कऽ आ निकालि दितियो, से बात बुझलिही ने? तू ही छै बेशर्मी से गाँव में सरिया के घुरि कऽ देखा पड़ै छै। तू जे हमरा एते बेइज्जती कैली या आ हमरे घर से हमरे निकालली या, तऽ तोरा कथी बुझाइ छै हम तोरा एहने छोड़ि देबौ? तू केकरा बल पर एते कूदै छै? कोन साई हो गे एहि गाँव में से तू ओकरा बल पर एते कूदै छै, हमरा धमकी दै छही? बाप रे बाप, बुझाइ छै भरि गाँव में एकरे सब साई है, लोक के साइये नहीं। बियाह कैली हमरो साई है गाँव में। गे गे हमर साई कैला रहते गाँव में, लेकिन तोरा जे के साई बनलो जे केकर कपार जरल छलैया जे तोरा जे बियाह कैलकू? के कहलकी? पिघला बुढ़वा कहलकी, ओकरो भाग उदाय भऽ गेली हमरा से बियाह कऽ के। गे कपर फुटिया, गे बुढ़वा से बियाह कऽ के एते शान देखबै छै तो, गे अपना साई छोड़ि कऽ आ बुढ़बे से कहलक बियाह कर आ भागिन नहीं तन, आ तू हमरा धमकी देबै छै धमकी? के जुअनका के छोड़ के बुढ़वा से बियाह कैलिया तऽ एहिमे कुछ राज है कि ओहने कऽ लेलिया? तोरा तोरा हम सुख चैन से रह देबो गाँव में, जेहने तू हमरा घर से निकाल लेते ने सब तोर सुख चैन ने छीन लियो तो हमरो नाम चंदा नहीं। ये तोरा धमकी से हम डरा जाए? ये कौआ के शराब से बेंग मर गेलै आँय? तोरा जे जे मन हो तू कर के से करिहे, आ सब चीज कऽ कऽ तू देख ली हमरा की बिगाड़ ली छै। ये तोरा संगे नीच आदमी सब मुँहे लगनाइ बेकार है, तू कथी बिगाड़ लेबे? जे करे के होतौ से के कर ले। कहल को तोरा मुँह लगो हमरा जोरे या के? हम कछो मुँह लगो तोरा से त हम कुछो न लगाबे चाहै छी। हमरा बियाहो कऽ के कोनो सकाज नहि लागलै रे। लोक बियाह करै छै तऽ घरवला घरवाली एक जगह रहै छै, बातचीत करै छै, एक दोसरके बात बुझै छै, आ हमर के तऽ पते नहि छै। दिन भरि घूमे मने रहै छै, कखनो एतऽ कखनो ओतऽ कखनो ओतऽ, कतऽ जाइ छै आ कतऽ से अबै सेहो नहि कहै छै। हम तऽ सोचलियै बियाह कऽ लेबै तऽ हमरे घरमे रहत। तऽ एक दोसरके बुझबै। की की सपना सजेने छली, सब सपना सपने रहि गेल। समझमे नहि अबैया। ई मोटकी हमरा जे जे कहलकै से से कऽ देलियै। साइकिल कहलकै साइकिल आनि देलियै, जखनो जे कहै छै से आनि दै छियै। लेकिन हम तऽ गई कथी वाला हौ मौसा? कतऽ गेल छै? हाँ, ओहि टोला घूमे ला गेल छलियै। आइ गई, जेहने मौसी तेहने तू। आँय, ओहो घूमैत रहै छै, तू ही। मौसी कतऽ गेलौ? हौ मौसा, मौसी तऽ दिन राति टेंशने में रहै है। मन कथी के टेंशन गे? कथी के टेंशन रहतै? उ जे झगड़ा नहीं कलके कनकिया, हाँ। ओकरे के नाक गांव से निकालते ओहे पर सोचे पर रहै है। तो घर वाला हम छै तऽ हमरा नहीं कहतै? अरे ओकर समस्या तऽ हमर समस्या छै ने, तऽ हमरा कहतै तब हेतै कि अपने खाली छाड़ा मुनसा रहै छै ततऽ जाके नेतैन बनल फिरै छै। विचार नाम के चीजे ने छौ ओकरा। हमारा कह रखै छ कि मौसी ला कहब, मौसी आवे त बिलाई बन के नुका जाइ छ, हमारा झूठे के पीठ झाड़ै छ। रात होया जा मौसी के ताकब, हमरा नहीं कह। अरे बाबू, ओकरा तऽ ओकरा झेलै छियै, इहो पतरिया के झेलऽ पड़ै छै। मुँह जे लगैते ने खानदाने करी एहन छै। फँसि गेलियै हम गला पिंगला, कोनो काम नहि छै तोरा। भट बढ़िया से रे। My, my गए कथी होय हौ my? कपार फाड़ना चाहो। कपार दुखाया तो दवाई नहीं ले लिया गए? एको रुपया दवा नहीं छे हाथ में, रात से बहुत जोर से माथा दुखाए। आए के बुढ़िया तो तोरा राइते से माथा दुखाए तो दवाई ल लीते नहीं? अरे बेटा रे, तोरा भग गेला कई दिन भग गेल, फोन करी ना आवे के लेल। बुझाया मर जब तबे तो। रुक रुक my, हम फोन कर छी बाबला। My God, अब्बा। कि my बाप के तो मोबाइल स्विच ऑफ बत भी है। ओ अरे बेटा रे बेटा, ओ बाप माथा के नस मारना जाए बुझाई नहीं जी। ये my उतर चलता, चलो चलो उतर उतर चल। ओनिए केकरो से पैसा मांग के तो दवाई करा देबो। चल ना my. आइ के my, कथी भेल रे? एहन जल्दीबाजी में केकरा से हम जे पैसा मांग कत? रे बेटा चल ना, चंदा भाभी से मांग ले 2000 रुपया, चल जबो उमर से उमरे। चल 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 चल, अब तो लइए जाइ छै हॉस्पिटल ने। गे बौआ काजल, गे बेटी काजल। हाँ मौसी। आबो तऽ एने। कथी कह ने? तोरा एकटा सलाह हमरा दिअ के छल, कहियो? हाँ मौसी, कह ने, कथी कह चाहै छै? गे बेटी, अपना सबके देश में एकटा एनजीओ है, ओहि एनजीओ में विधवा सबके, खाली विधवा सबके खाता खुजे है, बुझली ने? तऽ एहिमे हमरा कथी कहै छी तू? हम कथी करियै तऽ? गे बौआ देखी, वो एहन जे खाता है जाहिमे तू कनी कनी का पैसा धरबे आ जहिया तोरा जरूरी पड़तू पैसा के तो ओहिमे से निकाल के काम करिहे। गे मौसी, तुम कथी सबके झंझट ने पारी छै? उ सब करे लागी पैसा के जरूरत है, आ हमरा लग एकटा रुपया नहीं। हम बड़ नीक कमाई छी खाई छी। गे बौआ गे, अखनी तोरा सबके ओते बुद्धि नहीं हो, तो नहीं बुझै छी। हम जे कहै छियौ से हमर बात मान ना, तोरा लाइफ के लागी बढ़िया रहतू। एकटा बात मौसी, उ खोलबा के लागी पैसा कते लगे है? गे बौआ गे, वही के लागी 10,000 रुपया लगी शुरू में, बुझलही ने? 10,000? हमरा लग तो पैसा हेबे नहीं करे, तो हम 10,000 कतऽ से भरबै? गे बौआ, हम नहीं बुझै छियौ जे तोरा लग पैसा नहीं है तो हम कोन दिन काम लगबू से कह। हम तोर मौसी छियौ ने, तो तोरा जे चीज नीक होतौ तोरा लागी सेहे ने हम करबै। हम शुरू में तोरा 10,000 रुपया दै छियौ, तू जाके खाता खोला ले आ तब बाद में अपन कमाई है आ कनी कनी के ओहिमे ढुआ धरिहे। देखी मौसी, तऽ ले ना, काल्हि चलि जेबै खाता खोलाबे। गे काल्हि नहि, तू आइए चलि जो, आइ लास्ट ओकर टाइम छै। हमरा लोक सब कहलक जे आइए लास्ट टाइम है, तो तू आइए चलि जो। अच्छा ठीक है, तऽ हमरा पैसा दे, हम जा छी अखन तक खाता खोलाबे। अच्छा ठीक है, चल तोरा अखन हम पैसा दै छियौ आ तू अखने चलि जो। हाँ। इहो साइकिल में चढ़ा नहीं दै छै आ पोछा बाजी में आनि के धऽ दै छै, कनि पोछि दियौ ने। सारा चीज हमरे पर छोड़ि दै छै। आब की करी, दुलार करै छियै ताहि दुआरे ने तऽ। हे ये। आँय, की बात? की बात बिसरि गेलियै? भोरे कथी कहले छलियै से? ए जा है तेरी, हम तऽ बिसरिए गेलियै। कहलियै कतऽ कतऽ जेबै? कतऽ कतऽ के जेबै से बात अभी रह दियौ, 5000 रुपया हवा कि ना हवा से कहू। रहू। पाइ है की तऽ हमरो लऽ जेबै तब ने हमहूँ जायब ने। हाँ ल जाए लागी ल जाएब, लेकिन ओए जाके अपन अथिन रंग रूप नहीं देखाबे लागब कि पैसा नहीं घट गेल, ई नहीं लू तो ऊ नहीं लू तो ई ना खाओ तो ऊ नहीं पीऊ। पहले तो हमरा फिल्म देखाबे ले जाब। अच्छा। हॉल में हमरा ऊ मुर्गा के टंगरी वाला नहीं रहे छै चिकन लॉलीपॉप से आन देब, पॉपकॉर्न आन देब, आ तब आबे बेर में खसी के मांस भात होटल में खा के आ सब चीज किना उना देब। रे अहाँ के लागी 2 कट्ठा बेचैयो पड़तै ने, बेच देबै। रे अहाँ के जते शौक छै ने सब पूरा करबै, चिंता किया करै छी। पता लाउ ढोआ निकालू जल्दी से। हे हे, हम दोनों के बात घर में सुन रहल छियो। हमहूँ जब गई मौसी फिल्म देखा। ले फेर एगो पड़ी ऐ हम दुनू प्राणी घूमा जाइ छियै तऽ तू कैला जे भिले कह तऽ। हाँ हम सब कुछ नहीं जानै छी, हम जेबै तऽ जेबै। कोनो जरूरी नहीं लागे मौसी हम। ना ना ना। जरूरी छै। ई बूढ़ बानी तऽ यानी देखियो की भेलै कनिया? का का हमर माई के तबियत खराब है, किनका पैसा दीतो ने तो हॉस्पिटल ल जीती। कनिया मर कथी भेलै, बड़ हालत खराब भ गेल छ। भैया पूरा माथा के नस फाड़ न जाए, दोनों जल्दी हम जब हॉस्पिटल। अच्छा अच्छा रुका कनिया रुका, हम आनै छियै। आय आय मुंशी जी कत्ता आँय? कत्ता चलखिन एनी आइथिन। कथी भेलै कनिया के पाइ दऽ दै छै ओकरा, देख तबियत खराब। पाइ कोन काज के लागी रखले छी से पता नहीं है। अरे बात अहाँ बुझू, अपना सब काल्हो जाके घूमि अबै, लेकिन एकरा तखन इमरजेंसी। कैला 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 वहन करू हमसे। अरे समाज में रहै छै तऽ एक दोसर के समस्या नहीं देखबै तऽ केना होतै? हमरा से बेजुती चलबै, हमरा से बेजुती जतबे कहै छी ना ओतबे सुनल करू, बुझली कि ना? आ जतबे कहै छी ओतने काम करल करब। हेतै हेतै, अरे अहाँ से हम बेजुती केना चलबै? ले कनिया नहीं हेतै हमरा बुद्धि। जोर से बात के कहियो ना। नहीं हेतै कनिया, जा कहि देलियै ने जा। के चल ना, जेना के होती ने जेना के हम तोरा हॉस्पिटल में दवाई करा देबो। अरे हे कनी निमन हॉस्पिटल ल जाइ हे। हे के मौसी ओकरा पैसा दऽ देती तऽ पठिया तऽ अपना पक्ष में तऽ बैसतो। जब हमरा नहीं जरूरी, तोरा जरूरी तो जो ना देखे ना कमा के लाके। हम कतऽ से देबै? हमरा नहीं माने मतलब केकरो से। आ भाई बुढ़वा जल्दी जल्दी काम करू, जाय पड़तै। हेतै की क लेबै। अरे बा बियाह क के हम तऽ बर्बाद हैब की। यो डॉक्टर नर्स के दिक्कत है तो दवाई दोनों तब न ठीक होते, सोचे पानी चलन जी तभी तो सुइया पर सुइया भोंकै छै। यौ डॉक्टर आप बुझियो कर छी कि माता के प्रॉब्लम तै में लेट कथी, जल्दी दवाई दियो ना। देखियो एकरा माथा के समस्या है ने, तऽ एहिमे बेसी महंगा वाला दवाई लगतै, बुझलियै? ओहिके लागि पहिले पैसा जमा करऽ पड़त तऽ मात्र लगे। यौ डॉक्टर पहिले अहाँ ठीक करू ना, हम पैसा के उपाय करै छियै। ना ई दवाई अहाँके उधारी मिलबे न करत, बुझलियै कि नहि? इलाज करऽ से पहिले अहाँके पैसा दिअ पड़त। रे बेटा छोड़ न दे, नहीं उठवा तो हमरा घर लग चल, छोड़ दे। ए भाई तू टेंशन नहीं लेना, हम पैसा के उपाय करै छी। यौ डॉक्टर जी के हमर माई के देखबै, कुछो नहीं के चाही। ओते अहाँ पहिने हम जल्दी अबै छी लेकिन पैसा लऽ ले। तुरंते लऽ के आउ, बुझलियै? हे अहाँ आराम करू, बुझलियै कि नहि? ताले हम कनि दवाई के व्यवस्था करै छी। गरीब के जिंदगी क्लियर होए है भगवान। आइ हमरा 2 रुपया नहीं हमर इलाज कराबे के लेल, हमर बेटा कतऽ कतऽ भटकै है, कते चिंता है तो हमर बेटा के। हे भगवान। हमर मौसियो नहीं कोन झमेला में हमरा फंसा के चलि गेलै। ओते रौदा ने भोरे से घूमैत घूमैत हमर माथा दुखाय लागल। कतऽ खोजे ऑफिस के, कतौ देखबो नहीं करै छै कि जाने गेलियै कतऽ है। बेकार ओकर बात हम मान लियै। आदमी के एहन मुसीबत में कोई नहीं साथ दे। कहलियै कि गाँव घर के आदमी नहीं किनका साथ देत, लेकिन ओहो नहीं देलक। गेल छलियै पाइ मांगऽ तऽ बेजते कऽ के भगा देलक हमरा। गाँव में जाइत रही तऽ बड़का बड़का बात सब फेकित रही कि कोनो दुख तकलीफ होतो तऽ अइए हमरा लग, आ लेकिन एलियै तऽ साथे नहीं देलक हमरा। अब हमरा मौसी के कथी के टेंशन है, अपन तऽ लाइफ तऽ बना लेलकै, अरे रहि गेली हम, आब मरैत रहू या जियैत रहू, मौसी के कोनो टेंशन नहीं है। हमरा तऽ मौसी दिमाग खराब कऽ के धऽ देने, कथी भैया करू? कथी भेलौ? कैला होते भन बना के जाइ छै? गई अब हम तोरा कथी कहू, हमरा बड़ टेंशन भऽ गेल हो। कह ना, बतैबे तब ने हमहूँ बुझबै। इहे मौका है, एकरा से पैसा मांग लै छियै आ पठिया के जाके दऽ देबै, तब पठिया तऽ हमरे होतै। गई कथी सोचऽ लगली है, कह ना हमरा। गई राधिका सुन ना, तोरा लग 5-6 हजार रुपया हौ तऽ हमरा दे ना, हमरा बहुत जरूरी काम है। गई हमरा लग नहीं हूँ ढौआ, हम कनी कमाई छी से हमरा ले रहतै। तोरा बुझ गेलियो, मौका पर कोई काम नहीं दे वाला है। केहन आदमी है, हमरा लग रहतै ढौआ तब ने हम देबै। माता तो फाड़ न जाए, यो छोरा के लिए पैसा के फाड़ मम्मी तक नहीं सप्तर तक गेलिए, कोई नहीं हमरा पाइ देलक। आब केना के हम माय लऽ जइए, कोन मुँह लऽ के? डॉक्टरो के कहलिए ती अबै छी पाइ लऽ के, आब डॉक्टरो इलाज कऽ देती कि नहि बिना पाइ के। बाबो लग फोन करै छी तऽ बाबो के मोबाइल स्विच ऑफ बतबी। आब कथी करी नहि करी, हमरा तऽ कुछो नहि समझमे अबैए, दिमागे नहि काम करी। आब हम कतऽ जइए पाइ लाबऽ? अब तऽ रौदा में तऽ हम परेशान भऽ गेलियै ओहि ऑफिस के खोजि खोजि क्या नहि ई तऽ काजल भौजी है, एहि बाजार में कतऽ जाए? चाहे छै आपको तो बेटा नहि भेट हम छोड़ि देबै। भौजी ये। पोठिया, एते रौदा में अहाँ ये कथी करै छियै? ये काजल भौजी, कथी कहू, हमर माय के नहीं मन खराब है, हमरा हाथ पर एको रुपया नहीं, आ बहुते पैसे मान लिया कोई नहीं देलक हमरा पाई। ये पोठिया, अहाँ माय के एते मन खराब हवा आ हमरा एको बेर नहीं कहलियै अहाँ? ये भौजी, हमर माय के हालत बहुते खराब भ गेलै, उ जल जल्दबाजी में नहीं अहाँ के कह सकली हम। बिजली माय के अखिन तक कते मन खराब है आ हमरा उ कते कैले है, अखिन तक ओकरा पैसा के ज्यादा जरूरी है। एकटा काम करै छी, हम अपन काम छोड़ि दै छियै आ एकरे पैसा सम्हारि दै छियै। कथी कहले पोठिया, सुनू ना। हाँ भाभी, कहू ना। हमरा लग 10,000 रुपया है। हाँ। हम जाइ छली ऑफिस ने, ए। कथी में पैसा भर गेल छली, कथी ने कथी ने फंसा देलक हमर मौसी। हाँ। तो उ पैसा अहीं राखि लो आ माई के बढ़िया जकाँ इलाज करा लो, हम अपन काम छोड़ि दै छी। होते भौजी, हाँ दू, हम माई के जाके इलाज करा लेबे। होते नहीं हमरा लग पैसा तो हम अहाँ के पैसा दऽ देब। उ बात छोड़ू, आगा पाछा दिया तऽ पहिले अहाँ इलाज कराउ। होते। बुझली ने? अते रौदा में मुंह कान केहन कऽ लेलहुँ, टेंशन। चलू ओहि ठंडा में ठंडाइ छै तब पैसा हम दै छी अहाँके। जल्दी चलू, माय अकेले हॉस्पिटल। यौ डॉक्टर, हाँ, हम पैसा के उपाय कऽ के एलियै। हो गेल व्यवस्था? हाँ। चलू लो, जल्दी जमा करू, हम तुरंत दवाई लगा देब। लू। पूरा है 10,000? हाँ, पूरा 10,000। अब जल्दी के गाँव माई के दवाई कऽ दू। चलू चलू, अहाँ चलू पहिने, गाड़ी चलू। आब हमर बहिन भी कखनी आयत कखनी नहि, बेचारा साँझ पड़ि जेतै ताले काम धंधा कऽ दै छी, ओरिया पोरिया दै छी। सारी भरि दिन काम धंधा करिते करिते परेशान रही आ हम बैठ कऽ की करू? तनिका काम धंधा ओरिया दै छी, ओहो खुश भऽ जेतै अइती तऽ कहतै हमर मौसी सब काम कऽ देने हवे। जा, तू कैला बाहर लगली मौसी? हम बाहर लेती अपने। आ तू के राखने चले लगते सबेरे? हम सबेरे एहि दुआरे चलि एली हुआ कि हम ऑफिस में गेबे नहीं केलिए। हाँ, ऑफिस में कला नहीं गेलिए? कथी भेलै से नहीं गेलिए ऑफिस में तो? हम जाइ छलिए ऑफिसे में तो पोठिया के देखलिए रास्ता पर बैठ कऽ आ कनैत, तो हम पुछलिए ओकरा कैला कनै छी, तऽ कही बोलो हमरा माय के बोलू बड़ मन खराब से हॉस्पिटल ने भरना है, ओकरा पैसा के बड़ जरूरी छलै तऽ ताहि दुआरे हम ओकरे दऽ देलिए। हे भगवान गे, तू सब दिन दोसरे के दुख देखैत रहबे आ अपना बारे में कुछो नहीं सोचबे। हम कहलिए जे तोहर जिंदगी सवर जेतो आ तू दोसर के लागी पैसा दऽ के चलि एलेगा। आँय आगे मौसी, अपन जिंदगी बनाबऽ से बढ़िया केकरो जान बचा देली उ भेली पुण्य के काम ने, ऐसे बड़का कथी होतै? कि पहिने लोग के जिंदगी से पहिने अपन बारे में लोग के सोचऽ पड़ी, पहिने अपने खुशहाल जिंदगी रहिए तब दोसर के देखे। आ तू जे एना सब दिन लोग के दुख देखैत रहबे तऽ अपने रोड पर चलि अयबे, सब दिन दुख कटैत रहबे आ तखनी लोग सब तमाशा देखतौ, केओ नहीं तोरा काम देतौ, से बात बुझै छी? गे मौसी, तू बात नहीं बुझै छी। बिजली माई हमरा लागी कते कहने है, जहिया नहीं केओ सहारा भेलै तहिया उ हमर सहारा बनलै। अभी जे उ ओहन अवस्था में है आ हम ओकरा सहयोगे कऽ देली तऽ कथी भऽ गेलै? गे लोग सहयोग करी सहयोग जाहित, अपन गर्दन काटि कऽ दोसर के नहीं जोड़ दही। बुझली तोरा बड़ मदद केलको, लेकिन दुखो तऽ ओहने देलको है ने, निकालि देलको ने घर से आरोप लगा कऽ। हम ओते बात छोड़, तू हम कमेबी खटेबी नहीं तऽ हम ओते पैसा जमा कऽ के हम ओहिमे भरि अबै। आब हम तोरा कथी कहियौ, तू अपना जिंदगी में दुखे लिखबे तऽ हम तोरा की करबो, छोड़। तू बड़ सोच, चल। ला ना जल्दी। ले। गोटी खा ले जे हमरा हो ना तब ने मन ठीक होता। मन तऽ ठीक भऽ गेलै। ए मन डॉक्टर के पैसा थोड़ी लगे है, एते दवाई लिख देत रहे झूठे कर। माय गे, आब तबियत केना बुझाय हो? आराम बुझाय हो कि नहीं? अरे बेटा, बढ़िया बुझाय है तबियत। ओहि दिना तऽ बुझाइत रहे जेना हम एहि दुनिया में रहबे न करबै, मरि जेबै तेना बुझाइ छलै। ले माय। माय गे, एगो बात कहता, ई पिंगला बुढ़वा हो उ के ना ओकर मोटकी घर वाली एक नंबर की शैतान है। घूमऽ के लागी उ अपन घर वाली के पाई देल के, लेकिन एहन अवस्था में अपना आर के पाई नहीं देलको। ऐसे निक त काजल भाभी, ओकर व्यवहार कते निक है। रे कोर फुट्टा, ओहि धोछियाहीके तऽ घरसँ निकालि देलियै लेकिन तोरा दिलसँ नहि निकलल हो ताहि खातिर तू एते तारीफ करै छी ओकर। भाई गे कथी सोचऽ लगले? अरे तू जो ओ धोछियाही के तारीफ पर तारीफ केना जाइ छी आ ओकरा रहिते चंदा भाभी के हाथ में ढौआ रहितियै तऽ उ नहि देतियै हमरा। ई जरूरी छै हर समय तऽ आदमी के हाथ में ढौआ रहबे करै छै। आ उ धोछियाही एहन है अपन घरवाला के तऽ खेबे केलकै, सास ससुर के घर से तऽ बेघर करबे केलकै आ ओ एक तऽ विधवा है। तू ओकर तारीफ करै छी कथी ल? ओकर नाम चर्चा हमरा सामने में नहीं लिअ, बुझलही? आइ के माय बढ़िया आदमी के बढ़िए कहते ने आ खराब आदमी के तो खराबे कहते। हाँ रे पर फूटा, ओ विधवा तोरा किछ पढ़ के खिया देने ह तै से तू ओते बड़ाई करै छी ओकर। जो चुपचाप घर जो। यो बुढ़िया के हम केना समझे, हमर बात एक उनसिया बुझबे नहीं करी। देखी आइ दिन के बाद ओकर नाम जे तू अपना जुआन पर लेलही ना तो जुआन घींच लेबो, बुझलही? हे तू हमरा पर एते नहीं पीतो आ भाव होइतू नहीं तो कतकिन पैसा दे लागी, जेकरा से हम लेने छी पैसा नहीं ओकरा हम the देबे। हो त जो। चले हम जाइ छी, दवाई सब धलिए घर में। हमरा सिखाबो आबे है। हम उ मनहूस हमरा बेटा के कथी पढ़ के खिएने है नहीं है जे ओकरा जुआन पर से ओकर नाम हटबे नहीं करे छै। कुछ तो बात है लेकिन ओकरा तो हम छोड़बे नहीं, हमरे नाम है बिजली। इस my ओ बाऊ कते पेट दुखाय हमरा। मौसी घरे बनी करे केकरा कहियो हमरा प्राण छूटल। गई my गई पेट में सोचे पट्टी के होई बनी करे केकरा कहियो my गई मौसी बनी करे घरे कथी करिए हम केकरा कहिए। जाइ छी टोला दिस देखो केकरो कभी दबाई चल चल हाली हाली लेटो भर दे। आ गई राधिका? हाँ। बाजार तक चले छी तो पाई कौड़ी लेने छी कि नहीं? हमरा भर में नहीं रही बुआ, हमरा अपने बड़ सामान किने के है। हौ काका तू नहीं डरा ना, जते सामान लै के है ने हम अपने ढौआ से किनबै, हम ढौआ ल के जाइ छियै। अच्छा से ठीके है, लेकिन एगो बात सुन ले, हटिया जे जाइए तो इम्हर उम्हर नहीं जाइए, संग संगे रहिए। ठीक है। तोहर भैया कल को संगे संगे ल के जाइले आबै ले। चला ना मौसा, कतऽ आबत कहाँ करे लगला, चला जल्दी बाजार। आ, चल ना, धीरे धीरे चल। कभी हम नहीं जेबै। कतऽ जाओ केओ ओइ पर नहीं करी एहन टाइम में। बाबू कथी भेल? हमरा पेट में बड़ दर्द करी। कतऽ जाइ छी अहाँ सब? हम सब बाजार जाइ छी। की बात? कहलियै अहाँ सब बाजार जेबे कर छी ने तऽ हमरा लागी दवाई लेने आब, बड़ पेट में दर्द करी। ए कैले टोकला हमरा? तोहर हम ठिक्का लेने छियो, हजार दिन कह दिन जे तू आइ के बाद हमरा नहीं टोकी, कैले टोकै छै? आब हो हम अहाँके कथी कह देले छी से अहाँ एना बोलै छी? कोन धार बिगाड़ कऽ देली हम? अरे तू हमर की धार बिगाड़ करबे आय? तू तो अपने कुलक्षणी छ, आ कुलक्षणी के काम करनाइयो पाप होइ छै। कस्तो रास्ता जा रहल छै ने तो टोकल नहीं कर, तू टोकै छै तऽ हमर साइत बिगड़ै छै। मौसा की खातिर तू बात कर लगला, भने पेट दुखाई मुँह जाओ आ ढोल, अपना के पूरा टेंशन नहीं, जे काम कर आयल छ से काम जल्दी कर। हौ काका बेचारी छटपटा रहली, ल ल ना ढौआ चलो ना दवाई आनि दै छियै। ए, बेसी होशियार बनै छै तू, जतबे कहै छियौ ततबे कर, आ हमरा संगे जाइ छै तऽ हमर हिसाब से रहने तऽ जो घरे। बाबू गोर लगे छी अहाँके, जाउ ना लेने आब। एहन टाइम में तऽ दुश्मनो के लोग साथ दे, यहाँ तऽ पड़ोसी छी, अकेला एना करै छी। हाँ तऽ हम दुश्मन के दऽ देबै साथ, लेकिन तोरा नहि, बुझला कि नहि? हम कोनो पड़ोसी तड़ोसी नहि छौ तोर। ए, चल चल बाबू सुनू ना, बैठ। ये सुनू ना बाबू, आब हम कथी करिए, सब चलि गेलै। भाभी कथी कहू, आइ काल्हि हम बहुते टेंशन में रहै छी, हमरा तऽ चिंता खेना जाइए भीतरे भीतर। कैला की भेल से? देखू न भाभी, पैसा कौड़ी के बहुते तकलीफ है। ए हमर बेटा बात बुझे के किनको कोशिश नहीं करे, दुइये दिन पर तीने दिन पर हाट बाजार जाइत रहे भाभी। हम कथी कहू ये बिजली अपन बारे में, हमर नसीब एते भाग तेज, जहिया से बुढ़वा से बियाह कैलियो, बाप रे बाप, बुढ़वा के कहबिए 500 के साड़ी ले ले आयब तऽ 1500 के साड़ी आनि के धऽ देत। देखियो भाभी, सबके नसीब नसीब के खेले, अहाँके नसीब कते बढ़िया यऽ, कते सुखी से जियै छियै, आ हमरा देखू कोनो चीज चाहियो के भी नहि लिअ सकै छियै। हम अपन कथी कहू ये बिजली, बेसी कहब तऽ अहाँ कभी कथी भाभी बोलू बड़ाइए करी है। हे काल खुना बाजार जाइत रहे, कहलिए 4टा बोरी ले ले आयब तऽ 1 किलो रसगुल्ला आनि के धऽ देलकै। चढ़बा हमरा बुझाइत रहे खिया खिया के औरो मोटा देत। तो भाभी आइ काल्हि के दुनिया में लोग सब कमा खटा के की से की कऽ लेलकै, लेकिन हमर घर वाला हमर बेटा के जेना बुझाय कोई मुंह छी मारि देने है, घर से निकले के नाम नहीं ले है, कमाई खटाई के नाम नहीं ले है। पीत तऽ हमरा अतऽ चढ़ रही हे छोड़ू बिजली ओहि बात सबके। ओहि दिन जे पैसा नहीं देली ना तै बात के दुख नहीं मानब, हमरा अपने बहुत काम रहे पैसा के। नहीं कोनो बात भाभी, टोल समाज में रहे तऽ एहने होय है। नहीं चलू ना, अहाँ बुझि गेलियै ना, घर ही जेबै ना? हाँ, हम चलू चलू दुनू गोरा साथे चलै छी।